ओम कमजोर। बाबा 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 बाबा, हम अपन पुतोह के कोई सुरक गेलियै हन। हैं? हाँ। तू अपन पुतोह के कोई सुरक गेलहिन? हाँ बाबा, देखियो देखियो बाबा, लिया लिया, अब हमर मंत्र सिद्ध भऽ जेतै ना, अब हका हकी डाइन बनबै ने बाबा हम। हाँ, हका हकी डाइन नहीं, तू अब हक्कल डाइन बनबिहिन, हक्कल डाइन। जता जता तू चलबहिन तो तोरा पाँव के तले से आगे आग बरसतो। जय धूप पे तू पाँव रखबहिन ओहि धूप पे आग लग जेतै। जय पेड़ पौधा के एक बार तू हाथ देबहिन उ पेड़ पौधा सुखा जेतै। बाबा बाबा, हमरा मंत्र सिद्ध कर दिया, हम तो हका की डंड बन गए, हका की डंड बन गए। हका की डंड बन, हका की डंड बन, हका की डंड बन। तोरा घर घर में रह के कोनो फायदा नहीं है हमरा, कोनो फायदा नहीं है। आय ये हमरा कपार में तू बच्चा चला, हमरा कपार में बुझा अत्याधिक दिन विवाह शादी के भगत घर बा? धिया पुता अखन तक नहीं भेल। की बात है, किया घर में आयल छै? जांच करा के चल एली डॉक्टर तर से? की कहियो मंगला, की कहियो? की भेलो? डॉक्टर लग त गेलियै, जांच पड़ताल सब करबेलियै। त की कहलको डॉक्टर? लेकिन डॉक्टर कहलकै सब चीज ठीके है। हाँ। नॉर्मल है का, हाँ नॉर्मल है। अब बच्चा किया नहीं होई है सेहा बात के पता नहीं लग रहल। बुझी त ई कोन बात भेलै? सब कुछ नॉर्मल है, आब बच्चा किया नहीं भऽ रहल, माँ किया नहीं बनि रहल है? ताहि दुआरे हम फैसला केलियै हन कि ई मौगिया घर में नहीं रहतै। हाँ। बात करै छियै तू, केहन बात करै छियै? घर में रहब त हम फिर कतऽ जेबै? आँय? सही बात कहै छियौ। हाँ, जकरा से कोनो वंशे नहि अगाड़ी बढ़तै मौगी करे काम की करबै घर में पूजा? जब डॉक्टर कह देलखिन हम ठीक छी त हमरा में कोन गड़बड़ी छै? गड़बड़ी देखियौ यौ। ओकरा एतऽ घर में कोनो स्थान नहीं हौ। अरे बात नहीं हम बात हम कम से जेबै। कम समझे, कतऽ जेतै, कतऽ जेतै बेचारी? अपन लहिरा जेतै, नहीं तऽ बस ट्रेन में जाके कटि मरि जेतै। बुझी हाँ। केहन बात तू कर जो, शादी बियाह कथी ला लोग करे ही हैं? साथ निभावे ला, साथ रखे ला ना, दुख सुख में साथ देबी ना। एक विवाह शादी है बजनिया से करू हम, यह बजनिया से विवाह के एते समय भ गेलै, अखन तक तऽ धिया पुता नहीं भेलै हन का। आ गाँव दोसर समाज सब के लोग पूछै कहै छै बजनिया वाला बात छै, लेकिन घर वाला पर कहाँ कहै छै बजनिया कनिको शरम नहीं आबैया। है कथी जे समाज का तो सएह ने तोरा हम कहबो गे, वएह बात तोरा हम कहबो। अते दिन विवाह शादी के भ गेल आ धिया पुता ने भेल, तो की कहते? बजनिया निकल तो निकल, फैसला हम देख, कऽ लेलियै कि ये हन बात मौगी के समझे के कोशिश कर। अच्छा, हे, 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 छोड़। अरे छोड़ ना रे। बात समझ, घरवा बात समझ। तोरा घर में कोनो स्थान नहीं हम, जो जो देख रे। की कर जाओ? ना। देख की केलकै। अरे ई सब किया एना कर? सही केलियै, एकरा साथ यह काज करे के चाही। बुझी भऽ गेल, इएह दिल के काज। ठंडा के मिल गेलो हैं, संतुष्टि मिल गेलो? तऽ की करियै हम, की करियै? ओकरा हम पूजा करियै? अरे जब दवा नहीं काम करे तो दुआ से काम चलावे के चाही। की कहे के मतलब तो? कहे के मतलब ई है कि जब डॉक्टर जांच पड़ताल केलकै एकरा में कोनो दिक्कत नहीं भेलै तऽ हमर एकटा कहना मान, कोनो बाबो से देखा दही। हाँ। बाबा से? हाँ। बता छी, जब डॉक्टर जांच पड़ताल कऽ के जे बात से बताइए देलकै तऽ बाबा आब की कऽ सकै है बीच में? अरे किया नहीं करते, बाबा करते। एक बेर तू बाबा से देखा तो दही कनिया के। जा तऽ ओकरा बेला देलियै यहाँ। बुझ आँय? अरे नहीं, कनिया के देखियो तऽ तू जाके बाबा से पता कर सकै छी ना आखिर किया नहीं बच्चा भऽ रहल है। ठीक है, ठीक है, तऽ हम अखने जाइ छी बाबा से हाँ, पता कोनो करै। बढ़िया तांती तऽ जो जे खूब जानकार जे होते ना ओ तांतरी तक जाके आ बात करिहे। दाय, कैला कानै छी? आँय, जे बात भेलै से बिसरि जाओ। केना के बिसरि जाओ भौजी, केना बिसरि जाओ? सबके सामने से हमरा धक्का मारि के अपने घर से निकालि देलक। यह काने के कल्ला से भऽ जेतै? हाय, अपने औते न भन्ना लै ले। नहीं बाबू, ओ नहीं आवे वाला, ओ नहीं आवे वाला कहै छथिन। उनका मन में एकेटा बात बैसल है दिमाग में। हाँ। वो खाली कहे तू बाजी छै, तू कहियो माँ नहीं बना सकबे, तू कहियो माँ नहीं बना सकबे, खाली सब दिन एकेटा बात कहै छै। अपना हाथ में छै कि भगवान के हाथ में? वएह तऽ कह ने, कोनो धिया पुता भी नहीं अपना हाथ में छै। उ जते नमहान सोचे छै सब ऊपर वाला के देन छै, तऽ एहिमे हम की करू? तऽ औतै नमहान, औतै नहीं औतै केना? जबरदस्ती नहीं आबै। बाबूजी, हाँ। जब घरे वाला होके जे उल्हन परतर देतै तऽ गांव समाज के लोग की कहैत होतै? आँय, एगो सासुर में साय पजरा लगा के रखै है आ साइये सब कुछ उघार पुघार करतै तऽ केना होतै? ई समझाथिन पाहुन के फोन कऽ के, एना नहीं दाय के दिन कटेतै, बुझलखिन? हमरा थोड़े रहतै। छोड़ि दह हुनका, कुछो नहीं कह। केना ने हम किछु कुछ कहबै? नहीं कह। ओकरा तऽ हम की ने कहबै? अरे हमरा मन करै छल जाके कतौ मरि कटि जाओ, लेकिन फिर कहली नहीं। से ओकरा कहने नहीं हेतै जाइ छी जे सोच नैहर रहै मे। छै से। नहि दाइ, अथी के खेल नहि छै से, किछो कहि दिया भऽ गेलै। ऐसन गलती नहीं करब। नून रोटी खा के गुजारा कर लेब, दुख सुख काट के गुजारा कर लेब, लेकिन रेल तेल में नहीं कटब जाके। आँय? नैहरो के लोग के हिंता है, ससुरो के लोग के हिंता है कि देखी केहन बेटी छलै जे रेल में कटि के मरि गेलै। एहन काज नहीं करब कखन तो हम सब समझेबै बुझेबै। लभान के तऽ हम की ने कऽ देबै जते सोच रहल यऽ से। ओकरा पर हम के केस मोकदमा कऽ देबै जते हमरा के दैत रहल छै हमरा बेटी के से छोड़बै हम। बाबूजी, गर्मी से कोनो काज नहीं। ककरा देतै गर्मी? अस्थिर दिमाग से घर बसाबै छै बेटी अस्थिर के। घर से होइ छै के रहै छै। अरे तुम करथिन बेटी वाला हो के तो फिर लड़का वाला के तो तुम तऽ मारि पीट के भगा देतै। नहीं मारते पीटते, फोन से समझा ले उठ। तऽ अपने लेके जखन से तखन से काम। आबि गेलै से नीक चलू केलकै। घर चलू, काने खीजे से काम नहीं चलते। एहन हम बुझै छियै ना, लागै छै कि तुरन्ते धिया पुता भऽ जाइ छै। जइये होइ के तैये भऽ सकै। कन देखियो हिनका कनिया के बच्चा किया नहीं भऽ रहले, आखिर हिनका कनिया माँ किया नहीं बनि रहले बाबा? हाँ, हाँ। कन देखियो अपना दिव्य दृष्टि से और तंत्र मंत्र से। शादी के कतेक दिन भऽ गेलै, लेकिन अखन तक हमर राजे कनिया के धिया पुता नहि भेल हन। आखिर किया नहि होइ छै? ओम खोम ओम खोम जोम। हे बालक, तोरा कनिया के धिया पुता केना हेतौ? अरे तोहर में हक्कल डाइन छौ। हक्कल डाइन हमर में? अरे वाह, ढोरबा के में हक्कल डाइन? हाँ, हक्कल डाइन। आ तोरे में तोरा कनिया के कोई सुरक सुरक गेल छौ। हमर में हमरा कनिया के कोई सुरक गेलै? अरे वाह, सुआय तऽ एकर बहु जे है माँ नहीं बनि रहल है ने सुआय। तऽ बात तऽ ई है कनि यहाँ पर बाबा, लेकिन अहाँ तऽ बाबा छियै, तऽ फेर ई जे है डाइन जोगिन के मंत्र किया अहाँ सिखबै छियै? देख बालक, हम मार भी सिखाबै छियै आ सम्हार भी सिखाबै छियै। जे हमरा से जेना विद्यालय है ओनाहिते हम सिखाबै छियै। एकर में मार सिखलको मगर सम्हार नहीं, मार सीख के यहाँ से गेलो, बुझली ने? बाबा, बाबा, तऽ एहि समस्या के केना निदान होतै? हमरा कनिया के धिया पुता कोना हेतै? अहींके शरण में आयल छी, अहीं कुछ कऽ सकै छी बाबा, अहीं कुछ कऽ सकै छी। ओम खोम जोम। मंगला, हम नहि जानै छलियै कि हमर माय एहन होत, एहन होत। आय। अरे वाह, ई की कर रहल तोहर माय रे? बाप रे बाप! मंगला, ई की भऽ रहलै हन? ई की भऽ रहलै हन? की भऽ रहल? देखी ने, तोहर माय गू खा रहल है और कथी भऽ रहल हो? हैं, की भऽ रहल है? गू खा रहलै हन? हाँ। गे पापी गे, केहन भऽ गेला तू, केहन भऽ गेला? आँय? गे, अपना पुतहु के कोख सुनै का आ डांस सीख ले, अपना पुतहु के कोख सुनै का। आब एकरा तू की कहै छी? अपना मैत में नहीं है, ई पागल भऽ गेलो, गुण घिच्ची भऽ गेलो। तऽ होतै नहि? जेहन कर्म केलकै ओहन फल एकरा भेट रहलै हन, ओहन फल एकरा भेट रहलै हन। पूछ, मैं है हमारी जन्मदाता, आ एहन ई कुकरम करतै एहन? आब की करबी, ओहन भइए गेलै तऽ आब की करबी? आँय? अरे लोग तंत्र मंत्र सीख रहे तऽ लोग के भलाई करे, आ ई डनिया जोगिनिया ई कोक सुने का डांस सीखतै वो अपन पुतहु के? कहियो सोच नहीं सकै छलियै एहन बात हम माय के प्रति, आ से माय एहन निकलि गेल, एहन निकलि गेली, हरा शंखनी डाइन जोगिन। की करबी ही ढोरबा, मैं हो ना कोनो दोसर आदमी थोड़ी हो जे मारबो पीटबो करबी आ घर से बाहर निकालि देबही? आँय, केना भेलै तऽ गार्जियन भेलै ने। वएह तऽ कहै छै, अगर मारबो पीटबो करबै तऽ सही समाज के लोग की कहतै? ढोरबा माय के मारि देलकै। तऽ मारि देलकै, लेकिन माय कोन काज केलकै से लोक बुझलकै? बुझलकै कोन काज केलकै? कोन काज केलकै? जे कर्म केलकै तेकर फल भेट गेलै ओकरा। भने बुझली? भेलै। आब एकरा इएह दशा पर रहै दी, एनाहिते ई पागल भऽ कऽ ई मरि जेतै आ कतौ जाय डूबि मरि जेतै का। देख ढोरबा, एकरा बात में नहीं आ, ई सब बात में नहीं आ। तऽ सुन, एकटा बात कहै छी हम तोरा, जल्दी जो आ कनिया के बुझा समझा के लऽ आ बिदागरी करा के। ठीक है मंगला, तू कहै छै तऽ हम आइए जाइ छी का। हाँ। आ कनिया के विदागरी एहि करा दुआरे के कि तोरा लऽ बाबा के बात पर भरोसा हो ना, विश्वास हो ना? हाँ। बाबा कहने छल ना कि तोहर कनिया माँ बन जेतो। से तऽ हमरा पूरा भरोसा बाबा पर। हाँ, तऽ देर नहीं कर, जल्दी जो आ जल्दी लऽ के आ। ठीक है। बिदागरी करा के, ठीक है? आइए जाइ छी हम, कनिया के विदागरी करा कऽ हाँ, हाँ। लऽ अबै छी। दाय, जहिया से अहाँ अयली ह तहिया से वएह बात के लेके अहाँ चिंता में रहै छी। आँय, आब उ सब बात छोड़ू, भूल जाउ उ सब बात के। आ उ बात सबके चिंता करबै तऽ अहाँके फेर देहो पर देखे के है ना। आँय भौजी, कोना ने हम चिंता करू, ओना ने आय शादी के बाद बेटी अपन सासु जते बसे होते नीक रहे लेकिन हमरा देखियो हम केहन अभागल छियै जे आबि कऽ बाप के देहरी पर बैठल छियै हमरा नीक लगैया कनिको कि अपन घर दुआर छोड़ि कऽ नैहर में बैसल छी गाँव घर के लोग सब की कहते कि देखो शादी भेला के बादो बाप के देहरी पर बैसल है खराब लगे है ना दाइ। छियै तऽ कोनो चीज के तू चिंता नहीं कर जब तक हम छो तब तक तोरा दिक्कत नहीं हुआ देबो तू ने भगा देलको हम नहीं ने भगेबो ई तऽ सही है कि तू कहियो कोनो चीज के हमरा दिक्कत नहीं देबा जे हेतौ से हम पूर्ति करबो तोरा ये बात तो बुझलिए लेकिन हमरा पर जे कलंक लगले जे बाजन के कलंक लगले वो कलंक केना मिटते केना मिटते वो कलंक मिटतै तो इहो मिटतै जे समय एतै तऽ अपने मिटतै नहीं हो बाबू ये कलंक तो जिंदगी भर टेंशन हमरा नहीं ले माथा पर सबके रहत। ठीक छी ना नहीं टेंशन लो। बाबूजी बाबूजी गोर लगै छी गोर की लागै छी हमरा बेटी पर जब मारि पीट गोर के लगै छी। भगवा खुश रहो खुश रहो हैं? मारि पीट के भगवाक चाही बाबूजी बाबू पूछो अपने की आयल आब जब हमरा घर से भगा देलकै तऽ आब की आयल हम हिनका आब जे से भगाबे दुआरे बाप रे। मारि पीट के ठुनका के बेला देलियै ताहि पर हमरा पछतावा अबै है लिअ बैसू बुझलहुँ ताहिके लेल हम माफी चाहै छी का जे गलती हमरा से भऽ गेलै ताहिके लेल हम क्षमा चाहै छी गलती नहीं अहाँ कलिए बहुत बड़का गलती कलिए है आँय? अहाँ अपन घरवाली के मारे छियै पीटे छलियै आ तब बेचारी के दुख तकलीफ दै छलियै तब बेचारी के नैहरा पठा देलियै अहाँ आँय? बाल बच्चा अपना हाथ में है वो तो भगवान के हाथ में है जहिया भगवान देथिन तहिए अहाँ के घर में बाल बच्चा आयत ओहिसे पहिले कुछो नहीं हो सकलक हँ। भौजी जाने अनजाने में हमरा से गलती भऽ गेलै हम बात के नहीं बुझि पेलियै बुझलहुँ लेकिन एतऽ जे है बाते किछु आओर रहै खैर ओ सब बात आब खत्म भऽ गेलै का बुझलहुँ आ जे तऽ संकट दोसर बात पर उड़ऽ लगलियै तुरन्ते उड़ऽ लगलियै तऽ उएह बात के हमरा पछतावा आबि रहल है पछतावा अब जे गीला शिकवा है से हमरा आप माफ कऽ दिअ माफ कऽ दिअ और जे शुभ शुभ के चलू अपना घर हाँ और फेर से जे है चलो अपना घर ताकि फिर अहाँ के मारपीट कहबो तो सब भगा दे बेइज्जती कऽ कऽ गाँव में नहीं। सबके सामने बेइज्जती कऽ कऽ भगा दे फेर से नहीं ताहि दुआरे ना अहाँके गलती नहि छलै गलती तऽ किछु औरे छलै और तामस पीठ में आबि कऽ अहाँके जे हम बात कहि देलहुँ आ ओतऽ से बेला देलहुँ ताहि दुआरे जे भेलै से भेलै आब दोबारा ई बात नहि हैत चल चलू अपन घर चलू मोन तो है जाए दे तू अहाँके बाबूजी एते बजे हमरा टेंशन भऽ आब गेल जब छै मेहमान मान गेलखिन हँ तऽ दाइ दाइ के जाय देथुन आ ज्यादा दिन अपना बेटी के घर में रखना भी ठीक बात नहीं है टोला समाज के लोग ओनाहु कहे है कि देखी बियाहल बेटी के घर में रखे है ताहि दुआरे मेहमान गिर के एलखिन हँ दाइ के लऽ के जाय ला लऽ के जाय देथुन भौजी ओ बात जे रहै बच्चा नहि हुए वाला ओ जादू टोना वाला बात छलै कर बुझलियै आब बात जे स्पष्ट भेलै हन तब जाकऽ पता लागल हँ केकर नाम बतेलक हँ की कहै छी ओहे हमर माय के बारे में लोग सब कहल छी छी बाबा से हम पता लगले तो बाबा कहलकै जे तोर माय हा कहा कि डाइन हो आ तोरा कन्या के कोई के वएह सुरक जाइ होगा अहाँ के माय कोई के सुरक के डाइन सिखल को बुझियौ ये दाइ, ये केहन अहाँके साउस है ये आ ये लोग कहैया डाइन जोगिन अपन घर छोड़ के बाहर करे अपने पुतहु के कोख सुरक गेलै केहन निर्लज्ज जी अहाँके साउस है से कहियो गलती केला अहाँके माय आ ताना सब सब दिन सुनैत रहली हम आँय आब कहियो ने केकर गलती छै खैर चिंता फिक्र आब छोड़ू आ ओ तऽ पागल भऽ गेलै गुण खिच्ची भऽ गेलै कियाकि जे जकरा से ओ डाइन जोगिन सिखने रहै ने से बाबा ओकरा तंत्र मंत्र छीन लेलकै ताहि दुआरे ओ पागल भऽ गेलै बढ़िया भेलै हाँ बहुते नीक भेलै जेहन इंसान के कर्म तऽ ओहने केलकै होइके चाही। तहन फल मिल गेलै ओकरा तऽ भौजी हाँ दाइ चल जाओ आब तऽ हाँ दाइ जब मेहमान के अपना अपने एलखिन है विदागरी करावे ला तऽ अहाँ चलि जाउ जाउ हुनका अपना गलती के एहसास भऽ गेलै है कि हम गलती केलिए है बड़ सहन दिअ आइ दिन से किछु नहि करबाक चाही औरी नहि बतबाक चाही नहि नहि एहन बात नहि होता आगे किछु है तहन तऽ बहुत खराब बात भऽ जायत से कहि दै छी ठीक है ठीक है जे गलती होतै से हमरा कहब अहाँ लिअ आ चलै छी ठीक से बाबू। हमर ननद के राखब ई चलै नहि छी कि बाबू। पहिले ही नहि दुख तकलीफ देबै हमरा ननद के गोर लगै छी गोर लगै छी नीके खुश रहू आ लड़ाई झगड़ा हम नहि दाइ करब कोनो बात के लेल हाँ भौजी नहीं करबै आब दुनू प्राणी में हम मिले जुल के चलब लड़ाई झगड़ा करे से की देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब देखलियै रे एखनो अपना सबके समाजमे तेहन तेहन लोक सब छै कि दोसरके तऽ छोड़ि दियौ अपनो घरके नहि छोड़ै है जकरा लोक डाइन जोगिन कहै है अपने बेटा पोताके खेप पर तुलि जाइ है का तेहन तेहन लोक सब छै बुझलहुँ हमरे मायके देखली हूँ? हमरा कनियाके कोइ सुनैके तब डाइन सिखलकै एहन होइके चाही तंत्र मंत्र यदि सीखै छी तऽ लोकके भलाइ करियौ ओकरा ठेस पहुँचाबैके काज कखनो नहि करू कखनो नहि करू ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर माय केलक तेहन काज अपने सब नहि करब।